खालिए हाथे नहीं अइह बुढ़बो ला जे छै ने दू नहीं, चारिटा नहीं, मिठाई नहीं, तिठाई नहीं, देने अबिया हाँ हाँ ले लेबा काका। हाँ नहीं। नहीं तो हम तो कहै छ तूहू चल हमरा नहीं साथे। ना हो बड़ा ना नहीं। कहाँ गेलियै हाँ। ये पुपरी वाली? की भेलै? देखो, तैयार नहीं भेलियै? हाँ। तैयार कतऽ जाइके छी जी? जा, नानी गाँव जाइके। और कतऽ जाइके है? नानी गाँव जाइ छी। देखियौ, मामा के बेटा के छठिया रही कन, चलू ने। हम नहि जाइ छी। अहाँके जाइके ये, जाउ ने। केहन अहाँ भऽ गेलियै आँय? हमरा नानी गाँवमे जाइके अहाँके की तकलीफ होइ है? कोनो तकलीफ नहि, हमरा कतहु जाइके मन नहि करैया। एक तऽ बुझियौ, हमर माय मरि गेलै सवेरे सकाल, अहाँके मुँह नहि देखलक। आब कमसँ कम नाना नानी जिंदा है, बूढ़ पुरान भऽ गेलै, एक बेर मुँह देखा देबै तऽ की है? बड़ा शौक है नाना नानीके कि बंगला बुआरे एगो तऽ अपना कनियाके लऽ के है। इहे शादिये बियाहमे ना, मूड़न तूड़नमे, छठिया उठियामे लोक देखै बेटी पुतोहुके ई सब दिन अहाँके थोड़ी जाइके देखै। यऽ तऽ अहाँ जाउ, हमरा जाइके मन नहि करैया कतहु, हम नहि जायब। देखू, जिद नहि करू। ई तऽ अहूँ गुस्सा जिद नहि हटाउ करू। आ चलू। फोन केलखिन जे दुनू प्राणी जेना होतौ तेना तू एबे कर। जेना होतै तेना एबे कर। अहाँके ममहरिये, जाउ ने। ये हमर नानी हल्ला भेलै तऽ अहूँ केना भेल? आ कोन सा 10 दिन के ले जेबै? बस छठियार होते, भोज भात खेबै, तकर बाद चलि एबै। एकटा कपड़ा खरीद लेबै बच्चा ले। चल चल चल। हमरा तैयार हो नहि जाउ। मन करैया कतहु जाइके तऽ अहाँ जबरदस्ती किया करैत रहै छी? चलू ने, चलू ने, अहाँ जाउ ने, घूम फिर के आउ ने। देख लिया, कान खोल के सुन लिया, अगर नहीं जेबै तऽ हमरा से बुरा कोई नहीं हो। अगर हमरा नानी गाँव नहीं जेबै तऽ अहूँ के फेर हम नहिरा नहीं जायब। अहूँ जे कहबै जे चलू हमरा हाँ, नहिरा ठीक चाहे छै, ननिहरा, तऽ हम ठीक अहूँ के छै। कर कुटुमैता नहीं जायब। हाँ, हम घिना ठीक देब छै। सीधे। हाँ, नहि जाइके मन है तऽ नहि जायब, जाउ। नहीं जाके मन है तो नहीं जायब। एते आशा से फोन कऽ के कहलकै हन नाना नानी कि बौआ, जेना होतै तेना एबे करिहे कनिया के लऽ के। आँय? हमरा अहाँ जायके जायब रहतै तऽ ने। हम तैयार भऽ के घूमै हाँ, छियै? तऽ अहाँ चक्कर मे छियै खाली। अहाँ जाउ ने, भेंट मुलाकात कऽ के चलि आयब ने, हाल खबर हम कहि देबै हुनका। तऽ हमरा जायके रहतै तऽ हम निकलि गेल रहितियै, लेकिन बात अहाँ के है ने, अहाँ दिया कहलकै ए, देखे के हम मन नहि है। जाइ छी। अहाँके जाइके है तऽ जाउ तऽ। नहीं जेबही ना? ठीक हो, नहीं जो। नानी के आखिरी सांस चल रहा है, मन खराब है बुढ़िया के। अगर कुछो भेले, तोहर मुंह नहीं देखल को तो तू देखिए, तोरा घर में नहीं रहे तो हम पाती पाती देख देबो। तू रह। जाइ छलियै, कनि मिल लै छियै, कते दिन भऽ गेल भेँट घाँट केला। कनिया। के छी? के छी? चिन्है नहि दीदी। छियै? हँ। गोर लगै छी ना, अपना बैसत ना। खूब सोहागवती रहू। ठीक छी? हाँ, ठीक छी। तऽ घरमे सुतले छलियै अभी तक? ना, काज करै छलियै। की करै छली घरमे? लोक बाहर भीतर निकले है, अहिना सब से काज कहू। कऽ के पड़ल छलियै। मनसाले तमतमाइले तमतमाइले चलि गेलियै कतऽ ने कतऽ। की केलथि से? अहीं कहियौ दीदी। आब ओकरा मामहरमे ओकरा मामा बेटाके धिया पुता भेल छै तऽ ओकर छठियार छै, तऽ उ जतै ने, हम की करबै ओकरा पाछा पाछा जाके? तऽ छठियारमे की करै लए हाँ? जेबै अहाँ? बियाह दान रहै छै तऽ आ लोक सच कनि पूछू जेबो दीदी, करै तऽ हमरा छै। कतहु जायके मन नहि करैत रहैए। हमरा होइए घरेमे हमरा एते काम काज रहै कि अपने घरमे हम रही, काम काज करी आ रही। ई बुझि ककरो गेलियै, अङ्गना लेकिन घरमे सुनू ने, जायके कनि मन नहि बियाह दान करैए। रहै छै तऽ कनि लोक कुमरन तुमरन भेल, कनि लोक देखबो केलक, बियाह भेलै। आ ई की करै लए जेबै छठियारमे से पढ़ि कऽ? ओ तऽ छठि पूजतै आ भऽ गेलै, बिहान भरे हिनही निकलि कहतू जेतै। ने। आँय? हुनका की दिमागमे सेट, दिमाग तिमाग हुनकर सठिया गेलै हन से ना। पहिले कहू तऽ। नानी मरऽ आँय? वाला छै, प्राण लटकल छै ओकर, तोरा देखऽ ला तमतमायल छै। तऽ नानी मरऽ वाला छै तऽ बादमे जाकऽ देख आयब, बुझलियै? कहबै जे हम बादमे कहियो जाकऽ नहि देख जाय वाला छी दीदी, हमरा नहि बुझलियै? जायके मन होइए। एहिना तऽ बातके अपन टहला देबै, कहबै जे हुनका मोनके भरि देबै, कहबै जे हम बादमे जायब, अभी अहीं जाउ, बुझलियै? आ नहि जायब, कथी करै लए जेबै अहाँ से पहिले कहू। हमहूँ सब नहि गेल छियै कहियो, की कहै छै, अथीके ममहर तमहर, बुझलियै? तऽ की करै लए जेबै से कहू पहिले। कोइ जेबो करै छै? माय अहाँके गेल, पितियाइन गेल, से कहू पहिले। जकरा जे आँय? जे मन होइ छै से करै छी। जाय वाला जाइ छी, हमरा मन नहि करैए, हम नहि जायब बस। नहि जाइ छै लोक। लोक जाइ है अपना नैहरा, लोक जाइए ननैद यहाँ, लोक जाइए बहिन यहाँ, मामी यहाँ, लोक अपना यहाँ जाइ छै। आ ई अहाँके हुनका ममहर की करै लए जेबै से पहिले कहू तऽ। चलू ने, घरमे बैस के बतियाइ छी। के घरमे? हाँ। नहि, घरमे नहि जायब कनिया। हम रोडसँ जाइ छलियै, बुझलियै? हाँ। तऽ कहलियै कि जे कनि जाइ छियै कनियासँ, बहुत दिन भेँट घाँट केला भऽ गेल, तऽ कनि कऽ लेबै भेँट। तऽ एलियै हन तऽ अहाँ तऽ घरेमे छली, से कहू पहिले। इएह बात के लेल बुझलियै? धसरा ई लड़के गेलै एखन से तोरा जाही पड़तौ। हम लड़ि कऽ जाय बला। गेलखिन आ ओनाहिते लड़थिन, लेकिन अहाँ एहि बातके मोजर नहि दियौ, बुझलियै? अपन काम काज करू, मुँह किया लटकेने रहब से कहू पहिले। आ नहि जायब, बुझलियै? हम ठीक छै, की आब करै फेर लए की? जायब, से कहू पहिले। हँ, आयब हम, फुर्सत मिलतै ने तऽ। हमरा तऽ फुर्सत मिलैया तहन तऽ हम चलि अबै छी कनिया। ठीक, जाय। काका, तोरे हम खोजै छलियै। की बात केहन है? लड़की से तू हमरा बियाह करा देला आँय, जे हमर इज्जत के ओ इज्जते नहि बुझै है। की भेलै रे? की भेलै, देख, हमर मामा के बेटा के छठिया रहे तऽ बड़ा आशा लगे है कि हम आ हमर कनिया दुनू आदमी जाए। हाँ, तऽ ओकरा जो सबके ना। मुंह देखे के मन है। हाँ, तऽ जोगना और खुशी के बात ना। तऽ से जेतै मौगी तब ना। मौगी जाही ला नहीं तैयार है कोई कि हम नहीं जेबू हैं बता तो केहन तू गर्दन में तू हमरा ढोल बांध देला एगो के फोन करे है नहीं करे नहीं पूछे तैयो चल जाए कनिया मनिया आई देखा जाए के तैयार नहीं है हमार नानी लटपटे आल है कन कहलके कि नाना की जेना हो तेना लेना है बुआरे मुँह ने देखल कौन जे मुँह देख लेतो लोग शादिये बियाह में ना छठियारे उठियार में ना लोग मुँह देखे कनिया मनिया के फिर दोसर कोनो दोसर तेसर है जे कोनो फंक्शन होते या बियाह शादी होते जोता जेते की कहै छौ नहि जायब नहीं कहै छै तऽ कह हम नहि जायब तऽ देख ले हम तोरा कहै छिया बुझलह अगर एनी ओनी होतै आ मारबी पिटबै तऽ फेर बादमे नहि तू कहिह कुछ हे बौआ लड़की तऽ एहन नहि छलै आँय तोरा ओहिठाम आबिते ओकरा की भऽ गेलै एना उहे नहि ने बाजऽ कहै के छियै चाही। उ एक बेर कहै कि हम नहीं जायब तऽ हाँ। तुरंत हम जा साथे जाके छोड़ि दै छियै नहि, नहि, नहि। कतौ मौसी के बेटा के बियाह होइ है ओकर मामा मामी के बेटा के बियाह होइ तऽ साथे हम जाय लए तैयार हो जाइ छी आँय आ ओहि समय जब हम कहि देब हम नहि जेबो तू जो तब अरे बौआ तो जे अङ्गनामे नहि रहै छी तऽ कोइ आबि कऽ उल्टा सीधा तऽ नहि पढ़ै अब हम की जान गेलै हमरा अंगना में की आबै है के चाही है देखी नीको लोकके किछु गाम घरके लोक होइ छै ने ओ बर्बाद कऽ दै छै हमरा तऽ शक बुझाइए जे तोरा अङ्गनामे कोइ अबै छौ ओकरा उल्टा सीधा पढ़बै छै देखा काका के केतबो लोक अपने नीक रहतै ने तऽ कोइ सिखेतै पढ़ेतै तऽ लोकके बातमे नहि अबै है अपने समझदार रहती तऽ एकदम। आँय? आ ओ बुढ़बक है ताहि दुआरे अबैत होतै लेकिन ई बात ठीक नहि करे तू ओकरा जाके समझा बुझा हम बुझा देबै। अगर हम नहि गेलियै छठियार में तऽ उहे रहतै घरमे कि हमही सुन रहबै। ना, एना झंझट केलासँ जे छै ने परिवारमे क्लेश हेतौ द्वेष हेतौ हँ अलगाव भऽ जेतौ बुझली ने ई सब नहि कर एहि सबसँ हसारत हेतौ हमरा भेंट हेतै ने आ नहि तऽ हम जाके समझा देबै हँ समझा दह हँ नहि नहि समझा देबै जेतै किया ने नहि किया जेतै की भेल काका हौ ठीक है अरे सुनो में हन कि मंगला के जे है ने हाँ और नानी गाँव में हाँ एक छठियारो है आ ओकर नानी के लिलसा लागल है कि हम पुतोहु के देखी हाँ तऽ की की भेलै से जिंदे मतलब मरे वाला है हाँ। उ कहे जे हम जायब आ उ कहे हम नहीं लऽ जायब मतलब नहीं जायब कनिया हाँ। कनिया के हम नहीं जायब आ उ कहे हम लऽ जायब आब दुनू में फसले झंझट हाँ मतलब किंतु परंतु में लागल है उ दुनू दुनू मतलब प्राणी। कनिया के मन है जायब आ मंगला नहीं, के नहीं। मंगला कहे जे चल कनियो के साथे हाँ आ कनिया कहे हम नहीं जायब हम किया जायब वएह तऽ हमहूँ कहै छियै सठिया गेल हौ मतलब ओकरा कनिया के नहीं जाय के मन नहीं है, जाय आ के मंगला मन। के मन है तऽ मन है जाय के तऽ बढ़िया बात रहलै ने हाँ। जे कनिया मनिया दोसर गाँव कले जेतै ई मर्द हम तऽ ई बात सोच बढ़िया उ जे औरत बढ़िया है लड़की मतलब मंगला नहीं लऽ जाय से बढ़िया करे बढ़िया करे। ए हमरा सबके विचार पसंद है लड़की जे नहीं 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 देखा लऽ जेबाक चाही अब देखो ओकर नानियो के लिलसा लगल है एक तऽ मंगला के माय नहीं देखलकै ओकरा कनिया के ओकर मायो नहीं देखलकै कनिया मनिया कम से कम ओकर दोसर- नानी आँय कनिया मनिया दोसर गाँव केना जेतै स्त्री तऽ कनिया मनिया है तऽ की भऽ गेलै ए बहुते रंग के कान भरि दे चिकन के ए, तू कान तऽ भरि दे, पुराने चिकन ख्यालात के आदमी छ देखै छियै जाकऽ की ये भेलै चुगली नहि काकी भेलै कहाँ से। ये यौ कतऽ जेबै हाँ काज से जाइ छियै बुझलियै काज से जैसे हम बुझलियै अपन काज राज देखू लेकिन हमर पैसा लेले से कहिया देबै एगो चीज सुनू रोज रोज टोकनाइ आ रास्ता पेरा टोकनाइ ठीक बात छै अहीं पहिले कहू हमरा नहीं रोज रोज आँय? टोकब तऽ हमरा देबो नहीं करब पैसा हमरा ताहि घरे- दुआरे टोकै छी सुनू हमरा घरे गेल छलियै गेल छलियै ने कहली जे बौआ टाइम दिअ एक महीना के बाद देब अभी हमर चमड़ा खींच लेबै तऽ हम दऽ देब पैसा ब्लड बेच कऽ एक देब दिन के पैसा। बात थोड़ी है, बताउ सब दिन पहिले। अहाँके छै आँय? एक महीना बाद देब एक सप्ताह बाद देब नहि दै छियै सब दिन धरखने कहै छियै यौ 2000 रुपैआ अहाँके कथी भऽ गेल आँय? 2000 नहि, लोक रुपैआ एक रुपैआ ले तऽ कथी माटि लेबै छोड़ा दै है अहाँ? एक छोड़ा दू दे तऽ हजार के हमरा बात अहाँ करै माटि छी छोड़ा देब एते हिम्मत यऽ अहाँके से हिम्मत वाला बताउ बात तऽ फेर कथी हिम्मत के बात करै छी तऽ तऽ हिम्मत कहै है छियै तऽ माटि की छोड़ा देब हैं तऽ पैसा नहि देबै तऽ इएह ने करब पैसा नहि देबै आँय? गाड़ी में बहुते माटि छै कोदारी लऽ लिअ कोदारी लऽ लिअ, कोदारी करै माटि छी। छै जे माटि छोड़ेबै अहाँ उल्टे पैसो भाषण लेला, करै उल्टे छी, जोरो आँय? से बजता। जोर से कथी बाजै छी जहन अहाँके डेट लेली एक महीना के अहाँ दू गोरा के पुछियौ जे एक महीना के डेट लगा रोज रोज ओकरा हम खोदै छियै तऽ हमरा खराब होइया कि अहाँके खराब एक महीना लेलियै ने तऽ एक महीना के बाद अगर एको दिन बढ़ल ने एको दिन तब बढ़ल बता तऽ दै छी हमरा कथी बता देबै अहाँ हाँ। कथी बता देबै जखन नहि देब तऽ की बता देब से पहिले कहू बे देखियौ। कथी बता देबै हमरा इएह डोट लगै छल कि एनाहिते एक एक दिन कऽ के एक महीना कऽ के अहाँ नहि देबै पैसा कऽ कऽ नहि देबै अहाँ कहने देखियौ, हम काल्हि मुखिया सरपंच लग के आबै छी। जाउ ने मुखिया हाँ, सरपंच तब लग की? हमर भाव खा लेत मुखिया सरपंच से तऽ नहि? पता चलत वहाँ पता गेला के चलत बाद तऽ उल्टा खपड़ी से चाइन तोड़ के मुखिया सरपंच के बियाह हाँ करबै। हाँ बड़का अहाँ अथी ने भऽ गेलियै हन कहली ने नहि पैसो देब, धार नहि लेबै आ देब, उल्टे की अथियो करब करबै अहाँ? नहि देब हम बुझलियै से बताबै छी बताबै काल्हि हम छी, बता दै छी कहलकै अहाँके जे बताबै छथि हिनका एनाहिते सारा जिंदगी सबके बतेबे के अपना बता के कुछो नहि भेल। पाइ की की हाल चाल बड़ा धरफड़ायल जाइ छी हाँ अरे सुनो में आयल हम एनी आउ ने एनी आउ की, ने। की? की कहै छी कहू अरे सुनो भला, अहाँ कतौ जा रहल छियै कुटुमेता, मतलब नानी होतऽ? हाँ, नानी गाँव जाइ छियै। हमर मामा के बेटा के छठियार है। तो ये छठियार में हमरा हमरा कनिया के दुनू प्राणी के बजेलकै हन। हमर नानियो के मोन खराब है। तऽ कहलकै, बौआ रे, जीते जिंदगी हम मुँह देखे ला चाहै छियौ तोरा कनिया के। तऽ बतैयो, हम कहै छियै कनिया के जाय ला नानी गाँव, तऽ कहै कि हम नहि जायब। कनिया तऽ बड़ नीक बात बजिया, तऽ नहि जाइ तऽ बढ़िआँ बात नहि भेलै? फेर देखियौ, फेर अहाँ ओकरे बात बजै छी। देखियौ, ओकर बात नहि बजियै, ओ पढ़ल लिखल होशगर है। एक बात लड़की, बताउ, बुझलियै? बूढ़ पुरान है, ओकरा शौक है देखे के मुँह, तऽ मुँह देखेबे देखा देतै तऽ की भऽ जेतै? शौक है तऽ नानी के गाड़ी घोड़ा कऽ के, अच्छा मोटरसाइकिल अपना पास है, बैठा के नहि आबैया तऽ बूढ़ पुरान देखा के ओकरा देबै। मोन खराब है, कहला गाड़ी पर बैठा के हम लइयै। ई छठियार है, मौका है एकरा ए जाय के में भगवान, भेंट कऽ लेतै का। गाँव के रीति रिवाज खराब वाला काहे गाँव चलबै? के रीति रिवाज अरे अहाँके खराब अछि। परिवार के लऽ जेबै जबरदस्ती, काल्हि हमरो के पुतोहु कहतै हमरो परिवार के तऽ हाँ हमहूँ तऽ जायब। कथी ओकर ठिका रख जेतै? नहि लोक जेतै नहि जेतै नहि, वाह बात नानी हल्ला नहि जेतै लोक, मरनी हरनी में नहि जेतै, शादी बियाह में नहि जेतै, कथी में लोक जेतै? कनिया मनिया ने है। तऽ कनिया मने कथी है? तेरी के, कनि कनिया पुरान मनिया होय तब ने लऽ पुरान जाय होय लोक। तब जाय कन। ए, एते कनि अहाँ बात बुझे कोशिश करू। हम बुझलियै? सब बात बुझै छियै। आ गाँव के रूल नहि बिगाड़ियौ। गाँव के हम रूल बुझलियै? बिगाड़ छी? देखे देखाउ से काल्हि दोसरो तेसरो कहते। अहाँ धीरे- अपना के समझा के रखू, बुझलियै? आ समझदारी वाला दिमाग अपने पास रखू, हमरा फेर टोकल नहि करब। ई पढ़ि लिख के नहि तऽ मूर्ख मुँह वाला कान बात बजै छै अहाँ ने। तो नहि किया रस्ते पेड़ा भेट जेतै आ सोचि ले। आँय? ए सुन सुन सुन। की कहत ने, की भेलन काका? हमरा एकटा चीज बताबऽ तऽ। की? अरे बड़ टैस में छथिन, की भेलन? की केलियनि टैस अहाँ? में नहि छियै। तहन कहत ने, की भेलन? मंगला के बियाह हम करेलियै। हम करेलियै ने? हाँ। हमरा पता चलल कि तू ओकरा ओहिठाम जाकऽ ओकरा कनिया के जे उल्टा सीधा तो पढ़बै छहक, कहै छहक, ई सब तोरा नीक लगै छह? एगो चीज सुनत काका, हम रोड से गुजरे छलियै। बुझलखिन? तऽ ओ बेचारी हमरो लगमे जाइ छै, हमहूँ ओकरा लगमे जाइ छियै। गाँव घरमे रहै छै, दर दियाद तऽ ककरा से ककरा भाव प्रेम नहि होइ छै। कह ने, कह आ ने। के अपना आगे पांगे निमहि जाइ छै, से कोइ नहि निमहै छै। तऽ हमहूँ गेल छलियै, ओहि बेचारीसँ भेंट केलियै हन। बुझलखिन? तऽ ओ की कहलकै हन जे एना एना हुनका ममहरमे कोनो काज छै। हाँ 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 बुझलखिन? कह ने। आ से कहलकै हन जाय लए। तऽ एगो चीज कहत, जखन हमरा मन नहि रहतै आ हमर घरवाला हमरा कतबो कहतै तू फल्लाँ जगह चल, तऽ नहि जेबै हम, से पहिले कहत। नहि तऽ तेनाहिते ओ बेचारी कहलकै हन जे हमरा नहि जायके मन है। किया नहि जेतै? से पहिले किया नहि कहलकै। जेतै? एगो चीज सुनत पहिले, जे कहै छियनि तकर बाद बजिहे। हाँ, हाँ। जे हमरा नहि जायके मन है, तऽ जखन ओकरा नहि जायके मन छै तऽ हमहूँ कहलियै हन जब नहि जायके मन है तहन नहि जायब। हमहूँ सब नहि गेलियै हन। आ छो छठियार छै कहाँ दिन, बुझलखिन? बियाह दान रहितै एकर तऽ एगो मतलब बात तो सुना से पहिले सुना कहत। एकर मतलब एहिमे की भेलै हम चुगली नहि नहि केलियै सुना से ने, पहिले एकर कहू। मतलब छै कि लड़की के नैहर में ओकर दर दियाद, ओकर जे रिलेशन छै, ओहिमे यदि किछु हुए तऽ बर छुलकल चलि जाय, आ बर के रिलेशन में किछु हुए तऽ मौगी नहि जाय। ओहिसँ जे छै से दोख लिखै छै। देखथुन, नहि दोख जेबाक लिखै छै चाही। से नहि हम कहलियै हन। गलत बात नहि बाजल करू, बुझलखिन? आ गलत से हमर आगू उठा हे, हिनकर बेटिया इच्छा समान के छियनि, कर होइ छै, बुझलखिन? आँय? इच्छा के कर होइ बियाह छै। भेला के आँय? बाद, बियाह इच्छा भेला के के कर होइ बाद छै। कलंक बर भऽ पर जाय, ने कलंक कनिया, लऽ कऽ लिखै आँय? छथि हाथ पर। बर पर ने आँय? कनिया। हाँ, तऽ बर पर मतलब हे, कनिया ओ अलग बात आब छै। उमर भेला। लेकिन छठियार में सुना ना, कथी के उमर हे, भेल? हिनका आब- से ज्यादा हे, उमर है। उमर हैं? भेला, कथी के उमर आब यऽ कम हमरा, से कम हैं? आगि से बात लगानाइ पहिले। छोड़ा ना। मुँह के बंद करो, हिनका से हैं? कमे उमर अछि, हिनका के बेटी के उमर के छियन, बुझलखिन? हमरा नहि उमर ज्यादा बेबा उमर ना, भेल। ताबे तऽ- अपना हे, ने सोच हमरा करो, उमर बेबा ना, बुझलखिन? हाय, हाय कते करै घर के छथि। फूकि देने के? रहबा तू। तऽ हिनके घर के चुगली फूकि देबनि, कहीं हिनके के नहि घर के चल गई। सुग्गाह कऽ देबनि हैं? पहिले, तखन दोसर घर पर लागबै, हमरा बुझलखिन? घर में आइ के बाद हाँ, जे- ना, नीचा कऽ है। बाजल करो, से कह दै छियनि, हमरा नीचा घर कऽ में बाजल गेला ना। करो, हाथ नीचा करो, तऽ अथी कथी एना उंगली देखबै छथिन? नहि, क्या हिनके से घर के छोड़ि कऽ पहिले चलि जरेबनि, गेलनि। से हाँ, कथी से अपन छोड़ि कऽ? अपन से नहि हमर हेतै। कमाइ लए गेलै हन, से हमर कमाइ लए कमा कऽ गेलै हन। बहु छोड़ि कऽ भागि हाँ, गेल। बहु छोड़ि कऽ बहु चलि उड़ायल गेल। गेल, नहि देखै भाइ, छियै, सब उड़ायल हकार के सब बर्बाद कऽ तेनाहिते कऽ राखि बुझै देलक। छथिन। सबके सब घर अगर अहाँ कान कमे बर्बाद कान केलियै, पढ़बै लए जाइ अहाँ से छथिन। कमे कान फूकै छियै, पढ़बै छियै, निर्लज पति तऽ हे, बेसार में तोरा तऽ मुँह देखले छल, खपरी से तोरा चानि के मुँह तोड़ि देखले देलक छल ना के, कोइ? ऐ, हाँ। तोरा मुँह देखै तऽ अंजल कोर्ट नहि होइ छै। कचहरी में केस हारि जाइ तोरा छै ने। अंजल नहि होइ छै, तोहर मुँह देखै छै तऽ पति छुतहरिया कहीं के नहि, फुटल, हाँ, हाँ, तोरा से खपरी नीक नहि छी, चल, खपरी तऽ छुतहरिया तू छै, नहि चल। खपरी से चानि तोहर तऽ छुतहरबा कुत्ता। युग में घूर करे एहनो अखरली आबे रास्ता पेरा मौगी से लड़ाई करतै। अरे के लड़ाई करे है एक तऽ के लड़ाई करतै से कहू पहिले। ई घंटी बुढ़वा नहि है हाँ हैं हाँ। एहि बुढ़वा के जे लोग कक्का कहै छै तऽ एकर ऊपर भऽ जाइ छै आ नीचा हुअ लगै छै फूल के मुंगरा भऽ लेकिन फूल के मुंगरा भऽ जाइ छै आकाश पताली घूमऽ लगै छै आ एहि मुँहे जे खपरी से चानि लोग तोड़ि दै छै तऽ एकर मुँह अपने सनके भऽ जाइ अपना घरमे बैठै छै अच्छा अपन इज्जत लोग बुझलखिन? अपने बचा के रखे अच्छा नहि? नहीं बाजू बेसी बाजबै की देखियौ जाइ छलियै रोडसँ गुजरै छलियै तऽ की कहै छै न, मंगला अङ्गना ओकरो कनिया आबै छै हमहूँ जाइ छियै तऽ कहलियै हन कनि जाकऽ भेँट घाँट कऽ लै छियै हाँ। गेलियै हन तऽ बेचारी देलक बैठे तैठे लए बतियेलक इज्जत करैया हम ओकरा इज्जत करै छियै लड़की आँय संस्कारी है आ तहन देखथुन जे की कहै छै कहलकै हन कि जे मंगलाके ममहरमे छठियार छियै मामाके मने पोता भेलै हन बुझलखिन तऽ की कहै छै कहै हइ ओहिमे कनिआँके जाइ लए कनिआँ कहलकै कि जे हमरा नहि जाइके मोन करै एहिमे हम कहलियै सही बात छै बियाह दान रहितै तऽ एगो बात हमहूँ सब छठियार तठियारमे नहि गेल छियै ककरो हुनका ममहरमे से की कहै छै नहि जायब तऽ की होतै नहिए जायब ताहि खातिर ई बुढ़वा जे एलै हन ऐं, घर फुटबै लए गेल छलक घरमे अथी करै लए गेल छलक पंचायती करै लए तू एतबे काज तोहर छह तू सुड्डाह करै छह घरके एकर घर सुड्डाह कऽ देलियै जाकऽ से हमरो पहिले मिललै छल मंगला कहू। हँ ई बात हमरो मालूम भेल छल बुझलियै हमहूँ ई बात समझलियै मंगला हमरे पर बरसि गेलै हँ अरे लड़की संस्कार है तब ने हम नहीं जायब वएह ना छठियार में की करला की करे छठियार जेतै? पूजे ला जेतै उ लड़की हैं आ तऽ कहे बोलू नानी हमरा बोलू भेंट कर दे तऽ नानी के हम भेंट कहलियै गाड़ी घोड़ा करतै। कऽ लियौ ओतऽ से गाड़ी के लेने एबै वएह नानी के ना। भेंट करा दे फिर पहुँचा देबै आब हमरे पर जे है से खूब हमरो पर बजले नु तऽ जेहने मंगला। अपने छै तेहने ने बुझतै सब छै दुनिया में एहन बात है। अरे तऽ उ बुढ़वा हमरा से लड़लै हन खूब लहा लड़ाई कऽ के गेलै हन एकरा लोग कक्का कहै छै कि इज्जत और- करै छै ने आब एकरा जतऽ देखबै ततऽ एकटा खापर एकरा चानि पर बजारि देबै जकर दिमाग टूटि जेतै केहन होइ छै कहावत से। में नहीं है अरे बगला तोहर गर्दन किया टेढ़ तऽ हमर वंशे टेढ़ ओकर वंशे टेढ़ है हँ तऽ छेबे बुझलियै? करे वंश टेढ़ ओकर ताहि दुआरे ओ ओहन छै ओहन छै। बल्कि हमरा की कहै छलै अरे उमर पर भेला एहि बुढ़वा से ज्यादा उमर है ने हमरा उमर के बेटी राखल छै से ओ बुढ़वा कहैया तोहर उमर भऽ गेलो हैं ठीक है, से पहिले कहू तऽ एकरा एनाहिते छोड़ देबै एकरा चाचा हँ हँ कहाँ जाइ छलियै एकदम के बोरा हँ प्रणाम अहाँ सब कुशल छियै हँ हँ सब कुशल छै सब कुशल छै ने एकदम एकदम अपने कुशल छ जी, जी, ने बढ़िआँ छै। घर परिवार सबके खुश छै अहाँ सबके आशीर्वाद सब ऊपर वाला के दया से कतऽ चल चल लेकिन चौक दिस के लेकिन जाइ छी कनि लेटो भऽ गेल छै कहलहुँ जे मंगला जे है ने हँ आँय ओकर परिवार कहै हम नहि जायब ओतऽ नानी ओतऽ अच्छा बुझलियै अच्छा, तोरो बुझल छै हमरो बात। बुझल है बात हँ आ ओ जे है से कहै छै जबरदस्ती चल चल तऽ कते नीक लड़की स्वभाव के हाँ। की जरूरी है दोसर गाँव अपना इज्जत के लऽ जेतै आँय अहाँके एहि दुआरे कहलहुँ अहाँ तऽ छियै गाँवके शिष्ट मान्य व्यक्ति छियै अरे बियाह तऽ हमही करेने छियै ना आँय मंगला के बियाह हमही करेने तऽ छियै तऽ अहाँके बात रखतै बुझलियै हाँ। ई सब बात ठीक नहि होइ छै ताहि लऽ कऽ कहबै मंगला के मंगला हमरा भेटल छल अरे मंगला हमरा हमरो एकटा- पर बरसि गेल ई हमरा एकटा चीज कह एहिमे की गलती छै मंगलाके कनिया भेलै आँय हँ सम्बन्ध जखन जुड़ै छै बौआ तऽ लड़का पक्ष आ लड़की पक्ष दुनूके जे सर कुटुम्ब होइ छै सबके मिला कऽ चलै छै तखन रिश्तेदारी कहबै छै कहबै छै हँ, कहबै छै हँ, ने? हँ, तऽ आब लड़की वाला एहिठाम किछु भेलै हँ आ ताहिमे मंगला यदि कहतै हम नहि जायब तऽ अठा बजर कऽ देतै किया नहि हमरा नैहरमे जायब अहाँ तऽ हम मंगला जेतै ओहिठाम जेतै ओहिठाम हँ छै हँ ने हँ उचित? हँ ई उचित छै आ मंगलाके नानाके नानीके मामाके मामीके या फूफाके ककरो ओहिठाम यदि किछु हेतै तऽ रिश्तेदारी निभेतै ने ओ हँ रिश्तेदारी निभाबो। की करतै असगरे माथ पर बैग लेतै आ चलि जेतै कि घरवालीके संगे जेतै आँय एहिमे गलती की छै गलती अखन नया है अखन ओकरा सालो भरि नहि लगलै हन तऽ केना ओहि कनियाके लऽ जेतै यौ बड़ा मुश्किल है अहाँके एहि दुआरे कहलहुँ हे, जे हे, अहाँ समझेबै हमरा देखियौ, लगैया कि रूल भऽ जेतै खराब तू आ सब काल्हि हमरो सुन, पुतहु सुन, कहतै कि सुन, हमरो हँ रौ, हर गाँवे हँ। गाँवे जायब ई शोभा तू दै सब है। चौक चौराहा पर बैसै छै ने तऽ तोरा सबके जे छै दिमाग रहै छौ चौक चौराहा वाला है हँ, लऽ जामे की छै नया छै तऽ नये से ने पुरान हेतै है ओ बात बुझल नहि नहि कोई की करतै ओकरा में से नोचि लेतै की हे भगवान अहाँके एहि दुआरे कहलहुँ कि अहाँ बुद्धिजीवी आदमी छी अहाँ बुद्धिजीवी समझेबै। आदमी छी। जे काल्हि हमरो बेटी पुतोह कहतै हमहूँ गलत जायब। परम्परा अनै छथि फल्लाँ भऽ जेतै चिल्लाँ भऽ हम जेतै अहाँके अच्छा बात कहलहुँ जे अच्छा कम से कम कहै छ हे बर्बाद करै छ अच्छा कहै छ भगला की देब तैयार नहि भेलियै ये कतऽ गेलै तैयार भेल एके बात के 10 बेर अहाँ कैला कहबबै छी अहाँके पता नहि कि कतऽ जाइके है तऽ अहूँके बुझलियै ने हम मना कऽ देलियै जे हमरा नहि कतहु जाइके यऽ भऽ गेलै अहाँ जिद बान्हि लेलियै कि नहि जेबै जिद के कोन बात छै हमरा मने नहि करैए अपन घर दुआर छोड़ि के कतहु जाइके घर दुआर तऽ है ही है घर दुआर कोई लूटि नहि रहल है लऽ के नहि भागि जेतै एते मकई घर छोड़ाबे एते जाइ छै रहतै। धान उसनऽ के छै घर के घर में बहुते काज ओ छै, अहाँ एबै तऽ जाउ। हम उसैन देब साथे साथ चल ना हम चल नहीं तैयार जाइ हो छी हम नहीं जाइ छी कह देली फेर कहै छी जी तैयार नहीं हो के फेर देख लियौ नहीं तऽ मुँह कान फुला देब सीधे जे हम कहि देली हँ नौटंकी जाय तमाशा जबरदस्ती नहि छै करू जबरदस्ती जबरदस्ती छै जबरदस्ती बाप रे हिनका जे मामा के बियाह रहते मौसा के बेटी के बियाह रहते तऽ तखनी कहते चल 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 सबेरे सकाल 2 दिन पहिले चल ये है हमरा 15 दिन पहिने ल जाइ छी की 15 नहीं दिन कहै पहिले छी चल। हमरा चल, नहीं चल, जाय चल, के तैयार। मन हम नहीं चल। जेबे हम नहीं जेबे से कहि सुनै दै छी? ना बाप रे बाप रे बाप रे के भाई के हे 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 रे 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 मांग हे रे मांग तोड़ि देब हम सीधे की करै छ रे कोरीपुर जाता रे कोरीपुर जाता की करै छ कन्या तू आँय, इएह कहै तमाशा छै खड़ा केने है गाँव में तमाशा आके खुसरी सब होकने जे कहै छै इएह भेलै आँय हमरा नहीं जाय के मन ये काका तऽ जबरदस्ती छियै मे हम अपन घर दुआर छोड़ के कतौ नहीं जाय हम एतै रहब ममहर जाइ छी आ तोरो जे छै ने है फेर कते हट जाबे तऽ तोरो हट जा फेर। सुन ना हम समझाबै छियै ने आँय, ओ एना समझे वाला लात के भूत है बात से नहीं माने वाला है एना तमसेला से हेतै पहिले फेंक ओकरा आ फेर हम पहिले नहिरा फेंक, छोड़ा फेंक। देबो माय बाप से बात केना हम छोड़ा देबो अगर नहीं गेली हमरा नानी गाँव हमर तऽ बात सुन तो हमरा बाप मानै छ ने हँ मानै नहि छियै तऽ इज्जत केना करै छियै हँ तऽ सुन परिवार एहिना नहि होइ छै कन्या परिवार एना नहि होइ छै कते कठिनसँ एहि बियाहके हम करेलियै आँय बाबूजी तोहर जे छै से हमरा दरवाजापर आबै छलखुन हँ कानै छलखुन हँ तखन जाके एकरा सङ्गे बियाह करेलियै हम कथीके दिक्कत छै तोरा आँय अखन नहि लऽ जेबह आ गोसापीमे मारै छह काल्हि भऽ कऽ तलाक दऽ देतऽ छोड़ि देतऽ आँय लड़काके दोख नहि दै छै लड़कीके 17 टा एब लोग निकालै छै ठीके कहै छथिन काका हूँ? लड़को छोड़ के चल जाइ छै लड़की के तऽ पूरा दुनिया तऽ लड़किए के कहै छै कि हो सकै छै इएह छोड़ देने होती आ रिश्तेदारी अहिना होइ छै काल्हि तोरा एहिठाम अगर कोनो मुसीबत आबि जेतऽ आँय ओम्हरोसँ लोक हेतै ओम्हरोसँ लोक हेतै आँय हाथे हाथे सब जे छै से ओहि समस्याके उठा लेतै देखहक रिश्तेदारी अहिना नहि होइ छै जते मजबूत बनेबहक आ घरके पुरुष नहि मौगी जे छै सम्हारि कऽ रखै छै एक सूत्रमे सबके बान्हि कऽ रखै छै की पढ़ल लिखल छ माय बाप एहि लए पढ़ेलकऽ एते तऽ सोचबे नहि करै छलियै काका हम पढ़ल लिखल अखन तमसायल छ यदि तोरा छोड़ि देतऽ तब ठीके कहलखिन ठीक कहियो हाथ उठेने छल ई तू रामायण कहानी सिखा रहल छ कथी पढ़ा छ सब सुधरे वाली नहीं है अरे रुक ना समझे है देबै एक थापर खींच कऽ ना जेबै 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 काका। जेतै जेबही हाँ, जेतै। चल बैग निकाल बैग निकाल ले घर में लाठी फेंक पहिले लाठी गाड़ी फेंक रोड पर ठाढ़ है चल जल्दी हट, ला एम्हर ला ए एम्हर ला हँ। एना कऽ कऽ जा एना कऽ कऽ नहि कहऽके चाही बेटा पुतोहु लगबा हमर बुझल ने एना कऽ कऽ जा हँसैत जा हँ आ देखिए ओहिठाम जब कते इज्जत होइ छै बौआ हम तऽ कहलियै कक्का नहीं मानते लेकिन तोहर लाख लाख शुक्र है जे तोहर बात एकरा समझ में चलि एलै नहि आब देखा कते पीत गोसा एक बेर कहलियै दू बेर कहलियै बेर बेर कहै नहि के नहि, होइ छै होइ छै हँ चलू ठीक है काका चलै छै गाड़ी है रोड पर का रुकल बुझलह नहीं तऽ लेट भऽ जेतै की हे हँ कनिया हँ काका खालिए हाथे नहि अइह बुढ़बो ला जे छै ने दू चारिटा मिठाई तिठाई देने अबिह हाँ हाँ ले लेबा काका हँ नहीं तऽ हम तऽ कहै छ तूहू चल हमरा नहीं ना हमरा ना नहीं ना अच्छा ठीक है तऽ जाइ छी हम सब चल चल काका गोर लागै छी। हाँ खूब खुश रह खूब खुश रह, जाओ।